नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी। हम छी बिट्टू मिश्रा और आइ द मैथिल्स के प्रस्तुति गप सरक्का में अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक जे हमर सबके पाहुन छथि वो मिथिला के चर्चित कपल कहि सकै छी और शायद सब गोटा जनिते हेबै, राजनीतिक में सक्रिय रहै छथि हमेशा। तऽ आउ बिना देर केने सबसँ पहिले स्वागत करै छी। स्वागत छै अहाँ दुनू गोटा के। परिचय दऽ दियौ कनि अहाँ। धन्यवाद बहुत बहुत द मैथिल्स के पूरा टीम के। रणधीर नाम अछि, मिथिला स्टूडेंट यूनियन के राष्ट्रीय उपाध्यक्ष छी। सामाजिक रूपसँ कहि सकै छी सक्रिय रहबाक प्रयत्न करै छी। अहाँ अपन परिचय। हमर नाम प्रियंका चौधरी भेल। अहाँ सबके टीमके बहुत बहुत धन्यवाद करै छी। आ जिला परिषद क्षेत्र संख्या 6 सँ। वर्तमान में जिला परिषद क्षेत्र क्षेत्र संख्या 6 सँ प्रियंका जी। और ई जे द मैथिल्स के जे ई मिथिला के सबसँ पहिल चैट शो यानी चाट शो, दिमाग चाटऽ के हमरा सबके एकटा कोशिश छै जे केना कऽ अहाँ सबके चेहरा पर छोट टा मुस्कान हमसब लाबि सकी। और एहिके लेल जे ई चैट शो छै, अहाँ सब दुनू गोटा के बता दी जे हमरा सबके प्रयास छै कि अहाँ सबके लाइफ के ओ खटगर मिठगर रमनगर चीज हमसब बाहर निकालि कऽ और दोसर के जे हमर दर्शक सब देखै छथिन उनका चेहरा पर हमसब मुस्कान लाबी। तऽ ताहि लऽ कऽ ओहन ढंग के सवाल हेतै और हमसब किछु नीक बातचीत करब और ओ सब गोटा सुनथिन। आइ के जे सबसँ पहिलका सवाल छै, शादी से पहिले अहाँ कतऽ रहैत रहियै? कोन शादी से पहले हम दिल्ली में रहैत रहियै। हाँ, तऽ मिथिला गाँव में बहुत कम एनाइ जेनाइ ओतेक नहि होइ छलै। गाँव के मतलब रीति रिवाजो भी ओतेक नहि पता। बहुत ज्यादा चीज हम देखलियै शादी के बादे सीख पेलियै, कियाकि जेना मतलब पहले छलै ने गाँव में होइ छै कि मतलब नवकन्या एलैया तऽ ककरो से नहि बाजू, ई सब हमरा पता नहि छलै। लेकिन मतलब हम एलियै शादी के बाद, तऽ शादी हमर गाँवे से भेल, 2014 में भेलै। तऽ एलियै एहिठाम तऽ मम्मी भी मतलब छलखिन हँ कि पता नहि केना करतै गाँवमे, केना की करतै। लेकिन फेर इम्हर एलियै तऽ बहुत किछु अपन मतलब सासो बतेलखिन कि नहि, एना नहि रहू। आब केओ आबै छलैया तऽ कनिया ई चीज ओ सब, मतलब बाहरके लोक तऽ होइ छै ने कि चलू कनिया से कनि बतिया लै छी। तऽ ओ सब अपन आबै छलखिन, कनिया ई चीज करबै, तऽ हमरा नहि पता छलै कि नव कनिया नहि बाजै छै सब लोकसँ। लेकिन हम अपन जवाब दऽ देलहुँ। दिल्ली के कनिया सब सब गोटा से बाजै छै से? हाँ, मतलब ओतेक नहि। मतलब ओहि जे ई चीज नहि छै? नहि। ई तऽ नहि, हमहूँ नहि बाहर जनै छी बात। में बाहर में एतेक नहि छै कि मतलब अहाँ अन्दरे रहू या फिर बाहर में ई रहै छै ने कि मतलब मतलब रिलेशन वगैरह लोक सब नहि रहै छै, सब बाहरी लोक सब रहै छै। कखनो कभार आयल तऽ ठीक छै। मतलब बाहर में कनि आ गाँव में कनि आ छै। गाम गामे छै, ओ शहर शहर शहरे शहरे छै। छै। तऽ ताहिके लऽ कऽ एहिठाम के बहुत एहन चीज। तऽ फेर बहुत चीज मतलब सास बतेलखिन, ननद छलखिन हेँ, आब तऽ हुनको शादी हो गेलनि, तऽ ननद छलखिन हेँ, फ्रेंडली बिल्कुल रहलहुँ दुनू जना। बहुत किछु ओहो सिखेलखिन, नहि भाभी एना नहि होइ छै, नहि कनिया एना नहि बाजै छै। बहुत किछु मतलब एतऽ भी आबि कऽ सिखलियै। अहाँ तऽ ओना गाममे रहल नहि छी, लेकिन तैयो बचपनके कोइ इंटरेस्टिंग एकदम मतलब पार्ट जे अहाँ हमर दर्शक सबके बतबऽ चाहै छी, जे कोनो एहन मतलब इंटरेस्टिंग गाँव के चीज अहाँके। बचपन में जे गाँव में भेल हुए से चीज हाँ, या गाँव अहाँ गाँव में नहि रहल छी तऽ अहाँ शहर में जरूर पाती केने हेबै। नहि, कहियो काल के आबै छलै तऽ मतलब बहुत बढ़िया लागै छलै। जेना गाँव एलहुँ तऽ छोट में एलहुँ, ओतेक तऽ हमरा यादो नहि छै, बहुत कमे आबै छलै, कियाकि सब जेना बाहर रहै छलखिन, हमर पूरा फैमिली बाहरे में छथिन। लेकिन कहियो काल के एलहुँ ने तऽ मतलब अच्छा लागै छलै, लेकिन आब मतलब ओतेक नहि याद है। छोटे छोट में अपन एलहुँ। कोनो एहन खेल जे छोट में खेलै छलियै होय? छोट में खेल तऽ नहि याद अछि ओते। तीती खेलो तीती नहि? खेलै छलै गाँव में, लेकिन नहि पता। लेकिन ई चीज बड़ा अखन तक याद होइया कि आम खाउ ना तऽ याद आबै छै, छोट में आम खाइत रहियै तऽ हाथ में दू तीन टा ओ मधुमक्खी जे होइ छै से काटि लेने रहै। तऽ ओ अखनो भी याद आबि जाय, कहीं ओ सीन फेर नहि हो जाए, तऽ ओ सब छै कनी। अच्छा, मतलब अहाँ बहुत चीज से ओना वंचित रहि चुकल छी या तऽ गाँवमे, अहाँ हाँ, गाँव के छोटमे। एंजॉय नहि केने छी? हाँ, छोट में नहि। ओना तऽ आब छी, एखन तऽ भऽ गेलै आब 7 तऽ 8 साल आब से तऽ गाँवो के परिदृश्य गाँवोमे, बदलि हाँ। चुकल छै। लेकिन तऽ मतलब हाँ, बहुत कम मतलब रहल छै। अब भैया से पूछऽ चाहबै जे अहाँ अपन जीवन के समय जे छै वो शहर में बितेने छी, मुदा अचानक गाम में आबि कऽ और राजनीतिक में एक तरीका से इन्वॉल्व हेनाइ और अपना आपके जीवन के गामक परिवेश में ढलनाइ, ई केना भेलै, कनि बतबियौ। नहि, इच्छा रहै छलैए जे गामके तरफ आबी, जेनाकि गर्मी छुट्टी वगैरह, पढ़ाइके टाइमपर, फेर जॉबमे रहियै तऽ कतहु परिवारमे विवाह मूड़न उपनयन वगैरह सबमे एहि सबमे एनाइ जेनाइ रहै छलैए कनि मनिके लागल। हमरासँ कम तऽ ई आयल छथि गाम। हँ, ई विवाह सब पूर्वमे ई 2 बेर गाँवे आयल रहथिन, 7 सालके बाद एलखिन सीधे विवाहे करऽ लेल गाम। तऽ हम तऽ अबै छलियै, देखलियै अधिकांश तऽ जहन बीच बीचमे आबऽके मौका भेटै छलैए तऽ होइ छलैए जे अपना समाज लेल किछु बेहतर करी, तऽ वएह सबके एकटा सोच रहै। आओर फेर बुझायल हमरा जे गाममे जाकऽ किछु बेहतर हम कऽ सकै छी, तऽ बस ओही केलिए प्रयास संघर्ष केलिए। हाँ, सामाजिक गतिविधिमे केलिए आओर देखलिए तऽ फेर बुझायल कि अलग अलग NGO वगैरहमे हम काज करैत रहियै छोट छिन सबसँ, तऽ देशके अन्यत्र कोना सबमे जाइके सेहो मौका उका भेटै छलैए, तऽ बुझायल कि दोसर ठुमा जे जाकऽ काज करै छियै तऽ ओहिसँ बेसी गरीबी पिछड़ल आओर समाजमे काज करऽके लेल ज्यादा ऑप्शन हमरा एतऽ ज्यादा बुझायल। अच्छा। तऽ ताहि कारणसँ हम कहलियै जे नहि, गाम शिफ्ट कयल जा सकै छै, कोनो बेहतर एकटा विकल्प छै। चलू, नीक बात छै जे अवसर ढूंढलियै कि गाममे हम की कऽ सकै छियै, गाँवके डेवलप केना कऽ सकै छियै या फेर कोन एहन काज बाँकी छै, ताहिके लेल अहाँ गाँव आबि गेलियै, पुनः लौट गेलियै आओर अखन लगातार अहाँ राजनीतिमे सक्रिय छी आओर अहाँके अर्धांगिनी जीके कुर्सी सेहो छथि जे जिला परिषद छथि। ओना तऽ बिहारमे जे परिदृश्य छै जे महिला राजनीतिके, ओ तऽ सब गोटा जनिते छियै, दर्शको सब जनिते छथि जे की हाल छै। नहि तऽ ओ हमरा बादमे सने चर्चा से करब। नहि है, हमरा सने से नहि है। हम ई जे कुर्सी पर छै ताहिठुमा से मोटा मोटी हम फ्री छी। अच्छा अच्छा। हमरा बस जे जहिना पहिले करै छलहुँ तहिना करू। अपन पद के पहिले से अपन मे छलखिन हेँ समाज सेवा मे। अच्छा। तऽ महिला सीट भेलै तऽ हम आबि गेलियै, लेकिन अच्छा अच्छा अपने छलखिन। सुनलियै, महिला सीट छलै। हँ, नहि तऽ हम तऽ मतलब अपन ओतेक नहि छलियै एक्टिव, लेकिन आब अच्छा लागै छै एहिमे जे घुसि गेलियै तऽ बहुत बढ़िआँ लागि रहल छै कि नहि, एहिसँ वांचित रहू, पहिले नहि निकलैत रहू तऽ वांचित रहू एहिसँ कि राजनीतिमे आबऽके चाही। एहिसँ बहुत एकर दू जनताके तीन टा बहुत प्रेम कारण भेटै रहै छै एहि एकर सबसँ। 2-3 टा कारण रहै भऽ गेल। पहिल कारण रहै कि हम तऽ शुरुएसँ एक्टिविटीमे रहबे करियै एहि तरीकासँ। दोसर भऽ गेलै कि बौआ सब छोट छथिन काफी, तऽ ई नहि छै जे मतलब कि सबटा हिनके जिम्मेवारी छै, हमरो जिम्मेवारी छै। अच्छा। लेकिन लेकिन छोट छै तऽ भाई स्वाभाविक छै कनि घरमे तऽ कनि भए जाइ छै, तऽ बच्चा सब छोट सब छलखिन हेँ तऽ ज्यादा ई संगे नहि निकल तिकल पाबै छलखिन हेँ। फेर अचानक से भेलै जे चुनाव लड़ऽके छै, तऽ चुनाव लड़ऽके छै तऽ स्वाभाविक छै महिला सीट नहि रहितै तऽ हम लड़तियै महिला सीट, एहि दुआरे जे एखन बच्चाके टाइम देनाइ सेहो कनि बहुत ज्यादा महत्वपूर्ण छै। बहुत छोट छोट बच्चा सब छै, 6 साल के मानि बेटी, सकै छियै। 7 साल ओहि के टाइम बेटा। चुनाव के टाइम आर छोटे रहे। आर छोटे रहे, 2 साल भऽ गेलै, तऽ कनि ओहि टाइम। दिक्कत तऽ होइ छै एहि सब चीजके लऽ कऽ, लेकिन ठीक छै। अपन जहन सक्रिय भेलखिन राजनीतिमे तऽ आब अपन जिम्मेवारी अपन निर्वहन खुदसँ कऽ रहल कऽ रहल छथिन। छथि। हमर जे अपन काज यऽ, हम अपन काजमे लागल छी जहिना पहिले। अच्छा, भौजी से सवाल रहत जे नसीब पर विश्वास राखै छी अहाँ की? नसीब पर थोड़ा थोड़ा कनि। राखबो करै छी। कोनो हँ, ई होइ छै ने कि अपन मतलब अहाँ खुद करबै, नसीब पर डिपेंड नहि रहऽके चाही। अहाँ अगर काबिल काबिल छी तऽ नसीबो अहाँके साथ देत। अच्छा। नहि तऽ नसीब कतऽ साथ देतै अगर कर्म करबै तखन नसीब साथ देतै, नहि तऽ हँ, सएह चीज। चलू, नीक बात छै। आओर अहाँ गृहिणी सेहो छी, यानी घरके काज सेहो करै छी आओर जिला परिषदके एकटा पैघ अहाँ लग एकटा कुर्सी अइ जेकर दायित्व अहाँके निभाबऽ पड़ैया, तऽ ई दुनू चीजके सामंजस्य केना बैसबै छियै, केना मैनेज करै छियै ई फैमिली चीजके? फैमिली ज्यादा सपोर्ट, सास छथिन, मतलब सास छथिन, देवर छथिन, तऽ हुनकर सबके सपोर्टे सब हो पाबै छै। जेना मानि लिअ मीटिंगे वगैरह रहै छै तऽ ओहिमे मानि लिअ एखन कहबे केलखिन हँ कि बौआ सबमे छोट छै एखन, तऽ ओकरा सबके अकेले छोड़ि कऽ जेनाइ सम्भव नहि भऽ पाबै छै, लेकिन ज्यादा सपोर्ट घरसँ मिल रहल छै तऽ अपन मतलब फ्री छी घरसँ कि हँ, मम्मी छथिन तऽ अपन सम्हारि लेथिन बौआ सबके, हम फ्री छी तऽ हम जा सकै छी बाहर। तऽ ओहिमे ज्यादातर फैमिलीके हम ज्यादा सपोर्ट करै छी कि फैमिलीके ज्यादा सपोर्ट छै एहिमे। हम भैया से पूछऽ चाहबै जे कोनो एहन इंटरेस्टिंग चीज जे अहाँके बचपन में अहाँ कोनो खेल खेलने हैब या फिर कोनो एहन चीज जे अहाँके याद हो अखन तक, जे अहाँ भूलि नहि पाबि रहल होइ? हमरा जीवनमे सबटा इंटरेस्टिंग। हँ, बहुत चेन बदलि अच्छा। किछु एहन मतलब नहि छै जे मतलब सबटा केने छी अपना जीवनमे। अच्छा। कोनो चीज एहन नहि छै जे हमरा शौक ये जे हम ई चीज नहि कऽ पेलहुँ जीवनमे से। सबसँ बेसी कोन खेल खेलियै बचपन में? स्वाभाविक छै, ओ टाइम पर अपना ओतऽ डिपेंड करै छै ने। जेना गर्मी छुट्टीमे आबैत रहियै गाम बेसी काल। हम बच्चेमे चलि गेलियै दिल्ली, मतलब एट्थे कऽ कऽ चलि गेलियै, तऽ आबै छलियै तऽ गाछीमे रहलहुँ, तऽ दुपहरियामे मतलब मौसी सब रहै छलखिन हँ मामा गाँवमे, तऽ हम मामे गाँव ज्यादातर रहै छलियै। रामनगर हमर मामा गाँव यऽ। तऽ सुर्रा वगैरह खेलाइ होइ छलैए। सुर्रा जनै छियै? खेलने छियै अहाँ? नहि, हम तऽ नहि। हँ, सुर्रा होइ छलै एकटा, ओ एना कऽ बड़का बड़का घर बनै छलै तितिये टाइप के। हर घर पर एक एकटा के छुअ वाला लोक रहै छलै, तऽ ओकरा सब घर पार कऽ के एतै तऽ लाल भऽ जाइ छलै। अच्छा, इम्हर एगो कहै छै, दिल्ली सबमे ओकरा गैलरी कहै छै। हँ, गैलरी। ओ सुर्रा कहै छलै। सुर्रा, खो खो, ई सब तऽ होइ छलै। मानि लिअ ओ सब खेलै छलियै। हॉकी खेलै छै ने, तेना खो खो होइ छलै। चप्पल वाला रबर के गोली टाइप के बनै छलै। गुडिंग बना कऽ? हँ, नहि, चप्पल, चप्पल होइ छै ने। चप्पल के पिछुलका के गोल काटि देलक आ ओकरा डंडा सब गोल करऽ के रहै। नयके चप्पल के काटि दै छलियै कि पूरा पुरान? पूरा। अच्छा। पूरा। कतौ भेट गेल केकरो वाला, केकरो वाला भेट गेल, तऽ ई सब खेल सब होइ छलै। ओना हमरा खेलायमे जे छै से ज्यादातर बेसी काल क्रिकेटे भेलै। एहि दुआरे गामोमे रहियै तऽ क्रिकेट, दिल्लियोमे रहियै तऽ क्रिकेट खेलाइ छलियै। फेर जॉबमे एलियै तहनो संडेके छुट्टी होइ छलै, तऽ हमर सबके, हम द्वारकामे रहै छलियै, तऽ द्वारकामे एकटा मलेरिया अनुसंधान केंद्र छै द्वारका सेक्टर 8 लगमे, तऽ बड़ी टाके फील्ड छै। ओहिठमा पर सैटरडे संडे हमर सबके फिक्स रहै छलै क्रिकेट खेलाइके। खेलाइ छै क्रिकेट के ज्यादा इंटरेस्ट? हँ, क्रिकेट। अच्छा, दिल्ली में मिथिला के कोनो खेल जे अपना सबके गाम में खेले छी, टाल पुल्ली, कबड्डी या फिर चिक्का चिक्का खेले छी, ई कोनो खेल ओहिठाम के बच्चा? कबड्डी होइ छलैए। कबड्डी हमसब स्पेशली टाइम पर खेलाइ छलियै। बारिश जहिया भेल तहिया कबड्डी। तहिया कबड्डी। मजा आबै खसैत छलै। तसैत रहलहुँ, अथी भेल तऽ कबड्डी होइ छलैए। ओतुको लोकल लड़का सब रहै छलै, ओकरो सबके लऽ कऽ। आओर जेना हम हॉस्टलमे रहियै शुरूमे, तऽ उत्तराखण्डके लड़का सब रहै छलै, तऽ ओसब पहाड़मे कतऽ कबड्डी खेलतै, तऽ ओकरा सबके सिखेलहुँ। उत्तराखण्डके किछु किछु रहै, किछु यूपीके लड़का, तऽ यूपी वाला सबके पता रहै छलैए, लेकिन हमसब ज्यादा आगाँ बढ़िकऽ जे छै से ओ तऽ बारिश भेल तऽ हमसब फुल्ली एकदम कबड्डी। अच्छा, अहाँसँ एकटा सवाल रहत जे भैयाके कोनो सबसँ नीक चीज अहाँके की लागैए? कोनो एहन चीज जे बड़ नीक अहाँके लगैए, जाहिसँ मोन, हँ। पता नहि अब। जा। लेकिन ई छै कि मतलब बात कोनो अपन बहुत बढ़िया से हैंडल कऽ लेलहुँ। मानि लिअ कोनो चीज पर गुस्सो छी तऽ गुस्सा कऽ रहल छी, अपन चुपचाप सुनि रहल छथिन। फेर ई चीज ठीक लागल, ई नहि कि मतलब अहाँके आइ ई चीज पता चलल हँ? कि बतबैत रहै छै? ठीक छै। ठीक मानि छै। लिअ। हाँ, तऽ ई चीज बहुत बढ़िया लागल। मतलब कतबो गुस्सा में छी, बाजि रहल छी, तऽ अपन बाद में भले किछु कहथिन, बाद में किछु कहथिन, लेकिन ओहि टाइम अपन चुपचाप सुनि रहल रहै छथिन, तऽ ई प्लस पॉइंट लागैया बहुत बढ़िया। अच्छा भैया, अहाँ भौजी के कोनो एहन आदत बताउ जे अहाँ चाहै छी जे ओ छूटि जाय, लेकिन नहि छोड़ि रहल छथि, से कनि सुनियौ। सोचो। चाय। एक्चुअली दर्शक हम सबमे सब- पहिले चायए नहि गुस्सा पीबै होइत छलियै रहै हम। छथिन। पहिले चाय नहि पीबैत रहियै। तऽ हम फेर आदत लगा दुनू गोटा, हाँ। हाँ, सही में। तब शादी कहियो भेलै। रहल छथिन कि हमरो आदत लगा शादी देलियै। भेलै। सही। शादी भेलै तऽ फेर मतलब अपना लए बनबथिन तऽ पता नहि बुझाइ छै शायद अकेले नहि पीबाक चाही, तऽ कनि कनि कऽ दऽ दऽ कऽ, दऽ दऽ कऽ, दऽ दऽ कऽ आब आदत लगा देने छथिन। आब बेड परेशान। बेड टी वाला हमरा आदत भऽ गेलै। तऽ लेकिन चाही एके बेर। हिनका छै जे जते एक बेर बेर बनी अपन। भोरमे उठल तहन चाय पीलथि, बौआ सबके भेज देलथि, फेर हम उठलियै तऽ हमरा लेल बनलै, फेर माँ मन्दिरसँ एलै तऽ माँ लेल बनलै, तहनो अपने पीथिन। मतलब तकर बाद फेर छोटका भाय लए बनतै। बनाबै छै तऽ अपन पी। मतलब केओ गेस्टो आबि गेल भोरमे, जेना भेटे राजनीतिक आदमी छै किछु गोटा, तऽ अबिते रहै छथिन, तऽ फेर केओ एलै, हम पीबै नहि पीबै, लेकिन ई पीबे करतै। मतलब कंटिन्यू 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 रहैया जे कमसँ कम नहि छोड़ैत तऽ कम तऽ भऽ सकै छै। अच्छा, भौजी के फेवरेट कलर और फेवरेट खाना के बारे में बताउ तऽ कनि, की छै? अब पता चलि जे हम कहि देलहुँ जे ई कलर वएह नीक छै। लागै छै, ओ नीक लागै छै। नहि, एहन नहि होइ छै। अखन बैसल छथिन ने हमरा संगे, हँ भरथिन ने, अहाँ कहबै तऽ। नहि, ठीक छै, ब्लू ज्यादा पसन्द आबै छै। हँ, सही बात छै। नहि पसन्द आबै छै। आ खाना में की पसन्द छै हिनका? खानामे जे हम बना दै छियै नीकसँ। ओ। चलू। हमरा बनाबऽ मे बेसी नीक लागैया खाना, ताहि दुआरे कहलहुँ हेँ। हम जे बना, जे दिन अपना नीक खायके मोन होइ छै ताहि दिन कहै छै तऽ अहाँ बना बना दियौ अहाँ। ई तऽ बहुत नीक बात छै। अखन अहाँ कहलियै जे हम चाय नहि पीबै छी तऽ नहि पीबै छलियै। अच्छा, नहि पीबै छलियै, आब पीबै छी। अच्छा, तऽ जखन मिथिला, अपना मिथिलाञ्चलमे जे विवाह होइ छै तऽ 4 दिन रहऽ पड़ै छै ओहिठाम, विध जे विध सबके नहि, व्यवहार। हमरा सबके ढंग। अच्छा, अहाँ सबमे तऽ ओ विवाहके भोर भेने अहाँके चाय भेटल कि दूध भेटल? नहि, भेटल रहै चाय। कहलियै नहि पीब, तकर बाद से पुछबे नहि केलक। तकर बाद नहि, तकर बाद फेर ओ 2 घंटा के बाद ओ फ्रेश वगैरह भेला। किछु नहि भेटल तऽ? नहि, तकर बाद फेर नाश्ता टाइम में दूध भेटल, फेर चाय नहि अच्छा, चाय भेटल। नहि भेटल। तकर बाद जाबे तक रहलहुँ चाय नहि केओ पुछलक। हमरा सासुर में बड़ मानदान होइए, मिनटे मिनट सेकंड सेकंड पर मिनटे मिनटे जार जलपान होइए। हमरा सासुर में बड़ मानदान होइए। अच्छा, दिल्लीमे अहाँ रहल छी शुरुएसँ, तऽ भौजी ओना सामनहीमे बैसल छथि, तैयो अहाँके केओ क्रश रहि चुकल अइ, कोनो फिल्मके हीरोइन या फिर कोई लड़की या फिर ओ सबके होइ छै। डरब नहि, अहाँ खुलि कऽ बताउ, कैमरा छै। एहन एहन कोनो बात नहि छै, ओ सबके रहै छै। बेटा, मन में लड्डू फूटा। हँ, कोनो ई नहि छै जे हम आसमान से उतरल छियै जे भाई हमरा नहि भऽ सकैए। हँ, आओर मानि लिअ सबके जरूरी नहि होइ छै जे मतलब कि ओ ओही टाइपसँ ओकरा देखल जाय या नहि देखल जाय। रहै छै सबके अपन अपन रहै छै कि सिखै बात के छै, घुमा देलियै। मतलब अच्छा अहाँ लगा इनको भी। रहै छै किछु। अहाँ डरि रहल छी शायद, कनि ध्यान देबै। नहि, नहि, बात के गोल गोल घुमा देलियै केम्हरो से केम्हरो। नहि, प्रायः हिनका सबटा अच्छा, बुझल अहाँके छनि। अहाँके ताहि दुआरे मानि लिअ फेवरेट हीरोइन के से तहिला हम सुनि रहल छी कि सही आ बाजि रहल छथिन, नहि बाजि रहल छथिन। जे हमरा बतेने छथिन वएह बात छै कि दोसर बात बजथिन, तहिला। भौजी सामने ही में छथि तऽ झूठ हँ, तऽ पकड़ा हिनका जायत। बुझल छनि सबटा ने। अच्छा, तऽ हम बुझल। जे हिनका बुझल छै ओ सबके केला बुझेबै? तैयो बात बात में तऽ बुझे गेलियै। फेवरेट हीरोइन के अइ अहाँके? ओ समय समय पर डिपेंड करै छै। बदलैत रहै छै? हँ, हम जे मतलब समय समय पर मतलब? मतलब आब सबके तऽ सब दिन का पुरना टाइम लोक के नहि। तऽ पुरने फेवरेट छलै ने, नयका के नयका हेतै ने। एतबो हम पुरान नहि छी। अहाँ सब मतलब हम एतबो पुरान नहि छी जे मतलब कि सब पुरने रहतै। टाइम के होइ छै ओहि चीज मे। हँ, हीरो सब बूढ़ नहि होइ छै। अरे, तऽ अखन के हीरोइन छै सब से कहियौ जल्दी ना। अपन इंडस्ट्री छोड़ दै छै, तो टाइम टाइम के बात होइ छै। अखन के फेवरेट हीरोइन के? अखन कनि सोचे समझ के बजती ना। एखन हम के छी ना हमेशा। नहि कहि सकै छी। नहि कहऽ तऽ पड़त। एखन मे नहि कहि सकै छी। ओना फिल्म ज्यादा हाँ, देखो तऽ नहि लड़ाई पाबै लगवा रहल छी छी। दुनू एखन ज्यादा फिल्मो नहि देख पाबै छी। हीरोइन से अहाँ बात। बैसल छै, हीरोइन पूछै छै, तऽ हमरा केना बजती? केना तऽ लड़ाई लगवा रहल छियै। सुनबै अहाँ सब, भौजी अपने कहि रहल छथिन, बड नीक बात छै। हाँ, हमरा सामने मे केना हँ, अहाँसँ रहत एकटा प्रश्न जे अहाँके सबसँ पसन्दीदा जगह, जाहिठाम अहाँ अखन तक जाइसँ वञ्चित छी, पसन्दीदा तऽ अइ मगर गेल नहि छी? कोइ छै गोवा, कपल जगह छै, प्लेस घूमऽ वाला। गोवा वाले बीच पे बेबी आंखें मीच के, ठंडे ठंडे बियर पियेंगे दोनों फोटो खींच के। ओतऽ अछि कि मतलब एक बेर जाय। अच्छा, लेकिन अखन तक भैया नहि लऽ गेला? नहि लऽ गेलखिन हँ, खुद घूम के आबि गेलखिन हँ। ये तो बहुत नाइंसाफी है भाई, बहुत नाइंसाफी है। इसकी सजा मिलेगी, बराबर मिलेगी। नहि। बियाह भेला पर? हाँ, शादी हो मतलब ई छलै, कुछ प्रॉब्लम छलै ओहि टाइम मे। हाँ, मतलब बौआ छलै तऽ ओहि चक्कर से नहि नहि जा गेलियै। पेलियै। हाँ, लेकिन खुद घूमि के आबि गेल छथिन। लेकिन अहाँके सपना अइ जे हम जाय? जाय, एक बेर देखी। सब कहै छै कि हाँ, ओ कपल प्लेस छै, तऽ कनिक जा। भैया कनि जल्दी घुमा दियौ। हमर रिक्वेस्ट अइ पर्सनली। भौजी से क्वेश्चन रहत कि चुनावमे अचानकसँ अहाँके मोन भेलाबऽके कि भैया जबरदस्ती महिला सीट रहै तऽ नामांकन फॉर्म? नहि नहि नहि, कहलहुँ ने कि मतलब हिनका देखलियै कि मतलब अपन राजनीतिमे छथिन इन्वॉल्व, अपन मतलब बढ़ियो लागै छलै कि मतलब हर जगह। आ बाढ़िमे हमसब परेशान छियै फोन कऽ कऽ, लेकिन ई अपन पानिमे जा जा कऽ जनताके सेवा कऽ रहल छथिन। चुनाव जीतैसँ पहिले अहाँ चुनाव जीतऽसँ पहले ही, पहले ही। अहाँके कोनो योगदान छलै? योगदान छलैए ने कि सब मतलब घरमे अछि, हम अपन छूट देने छियनि कि जाउ अहाँ। अच्छा अच्छा, ई बड़का योगदान। योगदाने भेलै ने। सही। बात छै। योगदाने सही बात भेलै। छै। आ फेर मतलब जिला परिषद के बाद भेलै, चुनाव में आबऽ के भेलै, तऽ फेर मतलब इच्छा रहै, हिनका देखियनि कि मतलब सबके ओ कऽ रहल छथिन मदद, तऽ इच्छा रहै कि मतलब जाइ हमहूँ, लेकिन ओहि टाइम कहलहुँ कि बौआ सब छोट छोट छलैया, फिलहाल अखनो छोटे छै, 5-6 साल के बच्चा के छोड़ि कऽ कतहु जेनाइ सम्भव नहि भऽ पाबै छै। तऽ ओहि टाइम छोट छलैया, तऽ मतलब इएह सोचि कऽ कि नहि, बौआ सब छोट छै, एखन नहि निकलऽके चाही। तऽ फेर चुनावके टाइम एलै, तऽ फेर चुनावमे तऽ मतलब भए गेलै कि चलू आब निकलल जाय एहिमे। तऽ जबरदस्ती नहि छलै, एकटा महिला सीट छलैया, तैयो सब भऽ गेलै कि मतलब निकलहे के छै चुनावमे। आ नहियो रहितै तऽ कोशिश रहितै कि इच्छा मोन के अगर छलै। मैंने हाँ एहि पर पद पर नहियो रहितियै, लेकिन रहितियै कि राजनीतिमे निकली। चलू, बढ़िया बात समाज छै, सेवा नीक करी। बात छै। शहरमे रहल छी तऽ गामके लड़कीमे आओर शहरके लड़कीमे कोन अन्तर छै, आओर गामके लड़कीके लेल की विशेष होबऽके चाही जे एकटा डेवलप छै जे चीज ओ लड़की सबके लेल, गामोके लड़कीके लेल होइ आओर गाम आगू बढ़ै? नहि, से तऽ आब मतलब छियै, एते दिनसँ तऽ देख रहल छियै कि आब तऽ ओतेक ज्यादा फर्क नहि छै। ई छै कि मतलब कनि डेवलपमेंट बाहरमे ज्यादा छै, शहर सबमे, इम्हर कनि कम छै, ओ अलग बात छै। लेकिन मतलब फ्रीडम, फ्रीडम तऽ मिल रहल छै अइयो ठमन। गाँवोमे देखै छियै लड़की सबके फ्रीडम छै, लेकिन ई छै कि कनिक जेना गाँवमे छै तऽ कनि यातायातके, ट्रैवलके कनि दिक्कत छै, ओहि सबमे कनि दिक्कत भऽ जाइ छै। नहि तऽ फ्रीडम सब देख रहल छै कि मतलब एम्हरो भी मिले रहल छै। ई नहि छै कि आब लड़की छै तऽ दबा कऽ, जेना पहिले छलैया कि गाँव घरमे लड़कीके लोक निकलऽ नहि दै छलैया, एज भऽ गेल तऽ तुरन्त शादी कऽ दियौ, से सब आब तऽ नहि छै। तो कनि बस वएह छै कि मतलब कनि आर ज्यादा फ्रीडम दियौ तऽ अपन ठीक छै लड़कीके लेल, तऽ से चीज भऽ सकै। एकटा सवाल रहत जे द मैथिल्स के सब्सक्राइबर सबके तरफसँ एकटा क्वेश्चन जे एकटा नीक समाजके परिकल्पना ओ अहाँ कोन नजरियासँ करै छी जे एकटा नीक समाज बनै? देखियौ, एहिठुमाके सबसँ स्थिति परिस्थिति की छै, अहाँ सम्भवतः हमर पुरनका वीडियो वगैरह या भाषण देखने हेबै, तऽ ओहिमे एकटा चीज अहाँके कॉमन भेटत जे हम सब जगह पर जाइ छियै तऽ हमरा ई बाजऽमे कनिको हिचकिचाहट नहि होइए कि एतुक्का जे क्रीम होइ छै, ओ क्रीम जे छै से दिल्ली, बम्बई, गुजरात, मद्रास, पंजाब, एहि सब जगह पर जे छै से ओ जायके लेल बाध्य भऽ जाइ छै। ओहि क्रीमके केना बचाबऽके छै या ओ क्रीम केना चलि जाइ छै, ओ हम चीज कहि रहल छी। कोनो भी पंचायतमे या कोनो भी गाममे एज ए एवरेज 50 गो बच्चा अगर ग्रेजुएट पास करै छै, ग्रेजुएशन करै छै, तऽ ओहि 50 टा मे सँ 45 टा बच्चा झोरा झंटा उठा कऽ दिल्ली, मुम्बई, गुजरात, मद्रास, पंजाब जायके लेल ओ मजबूर भऽ जाइ छै। तऽ जे ओ बच्चा एतऽसँ रिसोर्सेज लेलकै, ओ रिसोर्सेज की करै छै तऽ ओ कम्प्लीट जाकऽ ओ ओहिठुमाके विकासमे लगा दै छै, जाहिठुमासँ ओकरा किछो नहि भेटल छै जीवनमे। ओकरा शिक्षा एतऽ भेटलै, संस्कार एतऽ भेटलै, व्यवस्था ओकरा एतऽ भेटलै, एतऽसँ ओ ग्रेजुएट केलकै, सब चीज केलकै, आओर ओ काज केकरा लेल कऽ रहल छै तऽ दिल्ली लेल कऽ रहल छै, मुम्बई लेल कऽ रहल छै, गुजरात लेल कऽ रहल छै, पंजाब लेल कऽ रहल छै, ओ चेन्नई लेल कऽ रहल छै, ओ बैंगलोर लेल कऽ रहल छै, ओ कैलकाटा लेल कऽ रहल छै, लेकिन ओ मिथिलाके लेल या अपना क्षेत्रके लेल ओ किछु नहि कऽ पाबि रहल छै। कनि दिन ओ रहै छै, नौकरी पकड़ै छै, धीरे धीरे कनि स्टेबल होइ छै तऽ ओकर गार्जियन ओकरा विवाह करा दै छथिन। विवाह केकरासँ कराबै छथिन तऽ गाममे जे कोनो ग्रेजुएट भेल लड़की रहै छै, तकरासँ ओ विवाह करा दै छथिन। आब ओ लड़का आओर लड़की दुनू फेर ओतहि चलि जाइ छै, तऽ हमर जे दोसर क्रीम, जे लड़की तैयार रहै एहिठुमा ग्रेजुएट, ओकरा लऽ कऽ सेहो ओतऽ चलि जाइ छै। आब ओतऽ गेलै तऽ भाइ किरायाके मकानमे छी, तऽ पाइ कनिके जोगाड़ केलक, कतहु 50 गज, 25 गज, 2 डिसमिल, 1 डिसमिल, 5 डिसमिलके जमीन खरीद लेलक। आब ओकर फेर ओकर इंस्टॉलमेंट भरि रहल यऽ या फ्लैट कीन लेलक। फेर तकर बाद जे छै से ओ की की भेलै तऽ ओकरा मकानके बनाबऽके छै। कनि दिनके बाद जे छै से धियापुता भऽ गेलै, ओकर मूड़न करऽके अइ, फेर बच्चा सब पढ़ऽवला भऽ गेलै, तऽ ओहिठुमा जाकऽ ओ कम्प्लीट एना कऽ कऽ ओझरा जाइ छै जे ओकरा गाम मोने नहि पड़ै छै। ओ सिर्फ मूड़न, बियाह, उपनयन करऽके लेल, बाबूजी माँ बीमार पड़ल, श्राद्ध करऽ लेल ओ गाम अबै छै। तऽ एतऽसँ जे ओ रिसोर्सेज लेलकै, ओ एतऽके रिटर्न की केलकै? तऽ हमर सबटा क्रीम चलि गेलै ओहिठुमा। तऽ 45 टा तऽ ओहिठुमा झोरा झंटा उठा कऽ चलि गेलै, 5 गो बचलै। 2 टा तऽ बाबूजीके अपन केलहा जे छै से सम्हारि लै छै, बिजनेस तिजनेस रहल, कोनो तरहके रहल, एक आधटा ओहिना लफुआ लहेंगरा बनि कऽ गाम घरमे या कहि सकै छियै राजनीतिमे भऽ गेल या कोनो चीजमे भऽ गेल या बदमाशी केलक, ओहिमे चलि जाइ छै। तऽ हमरा ओतऽके स्थिति छै, अगर हमरा सामाजिक परिकल्पनाके एतऽके बदलऽके हेतै तऽ हमर कोशिश ई रहतै जे एहिठुमाके जे बच्चा छै एहिठुमासँ जे शिक्षा ग्रहण केने छै ओकरा एहिठुमा बेहतर व्यवस्था आओर सुविधा भेटै, एहिठुमा ओ सिस्टम डेवलप कयल जाय जे ओ अपना ओतऽ रहि जाय। एहिके कारण आरो दोसर चीज सब होइ छै, पढ़ल लिखल सब चलि गेलै बाहर तऽ रहि गेलखिन बुजुर्ग, महिला, अशिक्षित लोग एहिठुमा रहि जाइ छथिन। तऽ फेर अशिक्षित लोग जकरा चुनै छथिन ओ केकरा चुनथिन जनप्रतिनिधिके तौर पर, तऽ ओ ओहने टाइपके प्रतिनिधिके चुनै छथिन। तऽ एहिठुमका हमरा अगर बेहतर समाजके बनाबऽके हैत या कोनो तरीकासँ हम एहिमे सहयोग कऽ पेबै तऽ हमरा लेल सबसँ बेहतर इएह रहत कि एतुक्का युवाके अपना ओतऽ कोन तरहे रोकल जाय, कोना व्यवस्था कयल जाय हुनकर सबके। आब एतऽसँ इंटर पास करै छै, कोटामे टीचरो हमरे ओतऽके रहै छै आ विद्यार्थियो हमरे ओतऽके रहै छै। एहन सुविधा एतुका गवर्नमेंट मधुबनी, दरभंगा या सहरसा या सुपौल या कटिहार, अररिया एहिठुमा किया नहि कऽ पाबै छै, दोसर कोटा एहिठुमा किया नहि बनै छै? तऽ ई सारा चीज अहाँ कहै छियै पलायन केनाइ बेहतर छै, हम तऽ कहै छियै जे पलायन केनाइ सहीमे बेहतर छै। इंजीनियर बनि कऽ करै, डॉक्टर बनि कऽ पलायन करै, I S U P S C clear कऽ कऽ बनै। आब तरकारी बेचऽके लेल, सिक्योरिटी गार्डके नौकरी करऽके लेल, रेहड़ी पटरी लगाबऽके लेल, छोट छिन कपड़ा बेचऽके लेल, फैक्ट्रीमे मजदूरी करऽके लेल, एक्सपोर्ट हाउसमे काज करऽके लेल अगर ककरो पलायन करऽ पड़ि रहल छै तऽ ई दुर्भाग्य छै एतुका। हम कोशिश करबै जे ई सारा चीज अगर हमर सोच आओर सपना देखल जाय समाजके लेल तऽ हमरा लेल ई जादा महत्वपूर्ण रहतै कि अपना ओतऽके लोकके अपना ओहिठुमा केना सब चीजके व्यवस्था भऽ सकै। इनकर जे सोच छै जे समाजके एकटा बेहतर केना बनायल जाय, जे इनकर एकटा कल्पना छै, बहुत नीक छै, बहुत नीक। एकटा कनि गम्भीर भऽ गेलहुँ कनि देरके लेल, ई चैट शो लागल जे एकटा कोनो, लेकिन नीक बात छै, सभटा चीज होबाक चाही। अपन एकटा जे सोच होइ छै इंसानके जे हमरा की करबाक अइ, ओहिपर पूरा फोकस अइ, नीक बात छै। एकटा क्वेश्चन एहिमे छै कि कोनो हीरोइनके साथ अगर डेट पर जाइके मौका भेटय तऽ जाइ चाहब की, आ केकरा साथ जाइ चाहब? नहि कहि सकै छियै, नहि हमरा नहि इंटरेस्ट, नहि जाइ चाहब हीरोइन साथे तऽ बिल्कुल नहि। बहुत भेल गप सप, आब चलै छी हमसब रैपिड फायर के तरफ। तऽ मैथिलीमे ई गप भऽ रहल छै तऽ हम कहब जे हम सटाकसँ सवाल पूछब आ ई फटाकसँ जवाब देथिन। तऽ पहिले पूछब भैयासँ, सवाल रहतै जे पोखरिसँ माछ मारने छी कि गाछ पर सँ आम चोरेने छी? दुनू। दुनू काज केने छी। अच्छा, भौजीके पसन्दीदा कलर? ई तऽ पूछने छी। ब्लू। अच्छा, पहले blue। बतेने रहथिन लेकिन ओ गलत बतेने रहथिन। अच्छा, दोस्त के साथ घूमनाइ पसंद है कि भौजी संगे घूमनाइ पसंद है? दोस्त के साथ। संगे। हाँ, सपोर्ट कऽ रहल छथिन। हाँ, अच्छा। पता है ना इला। अच्छा, पसंदीदा मुख्यमंत्री लालू की नीतीश? दुनू में से केओ नहि। केओ नहि। क्यों नहीं? चलू, कॉफी की चाय? चाय। अच्छा, जे आदत यह लगेने छथिन। चलू, आ भौजी से हमरा रहल नहि छै ना ताहि लए। अच्छा अच्छा, भैया के पसंदीदा मिठाई की छै? मीठा तो ना ज्यादा पसंद नहीं छै, लेकिन I think gulab jamun ज्यादा पसंद छै। सही बात छै। अच्छा, आ रसोई घर नीक लगैया कि राजनीति समाज सेवा नीक लगैया? रसोई घर गर्मी में ककरा पसंद आबै छै? राजनीतिये ठीक छै ना, राजनीतिये ठीक छै। स्विमिंग पूल नीक लागैया कि गामक पोखरि? दुनू। पोखरि बढ़िया ज्यादा पोखरि बढ़िया लगै छै, लेकिन स्विमिंग नहि आबैया हमरा। दूरे से देखऽ बढ़िया लागै छै। फेसबुक तैरऽ पर नहि आबैया। पोस्ट देखनाइ नीक लगैया कि रील्स में डांस वांस करै छै? पोस्ट, डांस वांस नहि होते। नहि नीक लगैया, नीक बात छै। अच्छा, माछ नीक लगैया कि साग नीक लगैया? मिथिला में सागो बहुत फेमस छै। ठीक छै, दुनू ठीक छै, लेकिन अगर पूछल जाय अपन पसंद तऽ फेर वेजे पसंद है ज्यादातर। साग पसंद साग है। बड़ चलू, नीक बहुत नीक छै। बात छै। तऽ बहुत नीक, बहुत खटगर चहटगर मिठगर गपशप रहल आजुक जे हमर सबके पाहुन छलथि हेँ हुनका संगे। आओर फेर हमसब एहने किछु नया लऽ कऽ अहाँ सबके बीच उपस्थित होयब। द मैथिल्सके जे ई विशेष प्रस्तुति चलि रहल छै हमरा सबके गप सरक्का, एहिमे आओर फेर किनको पकड़बै आओर ओकर माथा चटबै आओर अहाँ सबके बीच ओ वीडियो अपलोड हेतै, अहाँ सब देखबै। आइके लेल बहुत बहुत धन्यवाद। फेरसँ प्रणाम करै छी अहाँ सबके, गोर लागै छी। जय मिथिला।